के प्रणाम। हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। अखन जे हमर सबके लोकेशन यऽ, ई अहाँके भगवतीपुर यऽ। हमर टीम अंजलि झा की डायरेक्टर सर से बात करै छलहुँ, ओ इंटरव्यू अहाँके देखायब हमसब। और अखन जे हमर सबके लोकेशन रहै फुलपरास थाना अंतर्गत जे रातिमे काल्हि जे घटना भेलै, जकर पोस्टमार्टमके अशोक झा जी और हुनकर माता विमला झा जी के जे छै पोस्टमार्टमके बाद अंतिम संस्कारमे हमसब शामिल भऽ गेलहुँ। शासन प्रशासनके दोष दैत हमर सबके तीनू वीडियो हमसब डालि देने छी। आखिर प्रशासन शासन केना छै? और वएह सवाल फेर हम छोड़ि कऽ जा रहल छी जे किया एना हार्डवेयरके हुनकर दोकान छलनि और दुनू दियादीमे दुनू भैयारीमे की मुद्दा लए कऽ ई भेलै कि आइ जे छै माताके सङ्गे अपन जे छै से जानके सङ्गे अपनो गेलखिन और हुनकर लड़का जे छै मुखाग्नि देलखिन। तऽ ओहि पीरियडमे हमसब रहबे केलहुँ, काफी इमोशनल सीन रहै। तहे दिलसँ सब गोटाके धन्यवाद। अखन जे हमर सबके लोकेशन यऽ भगवतीपुर, जे अहाँ अबै छियै हाईवे NH पर सटै छियै, ओहिसँ भगवतीपुर पेट्रोल पंप से पहिने बायाँ कातमे ई दोकान छै। ई हार्डवेयर के दोकान छै। एहिठाम बालू गिट्टी सरिया सब किछु प्लस मोबिल के सेहो कारोबार छै। हमर टीम अंजलि झा हिनका से बात। तहे दिलसँ धन्यवाद। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। अहाँ सब गोटाके गोर लागै छी। जय अहाँ सब गोटाके गोर लागै छी। हम मिथिला समाचारसँ अंजलि झा बाजै छी। अखन हम आबि गेलहुँ हँ भगवतीपुर आर के इंटरप्राइजेज मतलब दुकानमे। हिनकर नाम छै रमन कुमार शर्मा। हम मतलब हमारे हिनका हिनका एतऽ सम्बन्धित सामान बालू गिट्टी छड़ सीमेंट एसेस्ट प्लम्बर बिजली एवं हार्डवेयर सभी सामान उचित मूल्य प्राप्त मतलब उचित दाम परमे सब चीज प्राप्त होइ छनि, दै छथिन आदमीके। कोनो रेट ई नहि छै जे कि मार्केटसँ 2 रुपैआ जादा, जहाँ कि मार्केटसँ 1 रुपैआ ई कमेमे दै छथिन, लेकिन ओरिजिनल सामान दै छथिन। ई नहि कि ओरिजिनलके नाम परमे कोनो फेट फाटवला सामान दै छथिन। तऽ देखियौ डायरेक्टर सर जे छथिन राम डायरेक्टर सर जे छथिन राम कुमार शर्मा, हुनकासँ कनि परिचय मतलब दऽ दै छथि। सर, अहाँ अपन परिचय दऽ दियौ। जी, हमर नाम रमन कुमार शर्मा भेल। हम अहाँके स्वागत है हमरा प्रतिष्ठान पर। अपने सब एलियै। सर, ई दोकान कते दिनसँ चालू भेलैए और की केना अहाँ मतलब मार्केटसँ की मार्केटेके रेटमे छियै रखने या मार्केटसँ ठीक रेट छै या बढ़ल छै या कम छै से सब? जी, हमसब खुदरा दुकानदार छी। एखन फिलहालमे मानि लिअ उचित मूल्य पर अहाँके सामान भेटत। मकान सम्बन्धित सब सामान, मिट्टीसँ लऽ कऽ ईटा, लकड़ी, ग्रिल, सारा इंतजाम एतऽसँ हमसब दै छियै। उचित मूल्य पर अहाँके सब काज करा देल जायत। सेल एंड सर्विस दुनू छै। ईटाके जरूरत हैत ईटो भऽ जायत, मिट्टीके जरूरत हैत मिट्टियो भऽ जायत, मोबिल चाही जे गाड़ीके सब लगभग भऽ जायत। तऽ मिला जुला कऽ सब चीज हमसब चाहै छियै एक छतके नीचाँमे आगे व्यवस्था आबैवला समयमे सब चीज देल जाय और सही रेटमे अहाँके सामान एतऽ भेटत, एकर गारंटी हम अपने छी। बाकी कोनो दिक्कत नहि छै।